तब ले लेल जाय ए बुढ़िया घरे से तू एके गो तसली में लागल छे सपना देखे छे बड़का बड़का बेटी के इंस्पेक्टर बनाए आ करे में तो कुछ नहीं कर सकै छे ओका धाई ना इंस्पेक्टर बनबी है बेटी के देखो मलकिनी है भ गेलै ओना नहीं बात की करबै हमर बेटी के इच्छा है अपनो तो सपना है एगो भगवान बेटी देल एहि दुआरे न करै छी मरहो बेर में। हां बुझ लेली हम अहाँ के बात जल्दी सारी बर्तन भरा मोसू आ पैसा ओहने नहीं मिली काम कर काम त करते छी जल्दी आबू की कहै छी हमरा जाबत जीवे जाबत सकबै बेटी के हम पढ़ाई नहीं छोड़ाब चाहे जतऽ जे करऽ पड़े हमरा जा तो हम बर्तन धो के लबै छी। My गे हां गे बुढ़िया चाबी नहीं धोवे ऊपर में चाबी नहीं ना नहीं छले है घरे पढ़ गेल छले खुटना से खोइला आ गे खैली कुछ तो जाबे त खा लेबे ना गे आय तोरा तो मनो खराब अखन तो कुछ खैनो नहीं छे आ एना जे बर्तन मोजे छी एहन अवस्था में हमरा नहीं नीक लागे। की कहै छे तोहर सपना हो बेटी जाबत जीवो ताबत तोरा पुलिस बना के छोड़बो। दूर छोड़ हम नहीं बनबे पुलिस तुलिस ना तू एना कर छोड़ दे हम अपने काम करबो आ तू घर बैस के खो। बेटी बाप के कते बड़का तोरा इच्छा हो बाप के इच्छा छलो बेटी के पुलिस बनाए बाप मर गेलो त की हम बाप नहीं हो बाप बाप मतार दुनू छियो बेटी तो ध्यान लगा के पढ़ हम दोसरे में काम करब त की भ गेल हैं आइ ने काल्हि मरबे करब अपन काम क के बेटी त हमर नमहर भ जेतै ना। चुप मर तार के बात नहीं कर ले तोरा इच्छा हो त काम कर बुझली लेकिन अपन ध्यानो रख हम जाय छी हमरा पढ़ो के हो बहुते काम है बुझली। जा बाबू बढ़िया से पढ़ो तू चल आई है होते होते ले चल। ए बुढ़िया बड़ मत कहां करी है कथी है आई उहे ना बेटी के जान न त नहीं काम कर के आबे त चुपचाप पहिले से निकलू। मालकिनी बर्तन धो के आबै छी बर्तन धो के आबी गे my गे एते दूर खेत है वो एक कट्ठा ओइ के लागी तू घुमा चल आबै छै गोरे गोरे गोर नहीं दुखाय हौ गे बेटी दुखैबे करते त की करबी एक कट्ठा खेत है कम है तोरे त काम लगता जे होतै से होतै कनी देखि अबै छी आत्मा संतुष्ट भ जाइए कि अपन खेत केहन है नहीं है अपना सब ले एक कट्ठा है नहीं है। हां देखनी क्या है ई बाप रे केना बढ़िया बड़ नंग रहै छै हेलो की हाल खबर करो गेले तो कहाने सुन लियो बुढ़िया तू अपना बेटी के पुलिस में भर्ती करे छी इंस्पेक्टर बनबै छी कहाने। हां त तोरा कहला शौक लगै है ले इंस्पेक्टर बनी है एते आसान न है सरकारी नौकरी बनाए। हां गाजा दारू पीबे त आसान होतै जो निकलै बुढ़िया अभी तो कहै छी तू अपना बेटी के हमरा जरे बियाह करा दे चढ़बा कही रे गांव में जाके हल्ला करबो अब दुनू के पिटाई खिएबी बेसी बाजै छी हे आय बेसी बाजै तू सब उ छोट उ न हो पसंद हमरे जरे कर ले हमरा टांग हाथ तोड़ देबो कह देलियो ओहन बात करबे रे चल बाऊ के कह जाय छी ए जो कहिगा बाऊ के कह जाय छी चल पैसा खर्च त देखी हमरा करा नहीं हो अखन त एक हाथ मारबो ना सीधा ओ एयर पर जाके गिरबी। ए कतबो कराटे सिखैने हो ना त लड़की के हाथ नाजुक रहे ठीक है त कहे बुढ़िया मोरे वाला अवस्था में तैयो बड़का बड़का सपना देखी। गे बौआ गे तहूँ ओहने काज करै छै आइ हम कहलियै महिला छै कहुना महिला के इज्जत करबही जे है से नहीं कहते। गे बुढ़िया हे कहिया मरबे ठकानो चप्पल है हाथ में बियाह कले न रे के बार मोना नहीं कहि कहि देलियो मारिए एक हाथ गे तोर मतार दोसर में काम करा तू उनका ने धमकी दै छी गे हैं रे टाठी वाला रे रे देह में ने घुनाठी लागि गेल गानी बेमारी नहीं लागि गेल आय तोरा घरे मांगा जाय छियै कतबो मेहनत करे छियै बेटी के पढ़ाबै छै बाप मातार के कही ना कहले अबारा गुंडा बना देलक। तोरा औकात न हम थप्पड़ मारे के बुझले ना तोरा सन सन कते घुमाबै छियै। हां त जो ना वही छै बेटी चल आ एक दिन हमर बेटी पुलिस बनतै त जमिया के ना गाड़ पर डंडा खिएलियो त फेन कही चाहिए पुलिस बोलते तहिया देख लेबे बुढ़िया दिने में सपना देखिए पुलिस बनती रे। चल चल ना माई के लेट भ जते गाड़ी छूट जते चल आराम से चलते हैं। तू दवाई टाइम पर खाई है बेसी काम नहीं करिए बुझली है आ नीक से रही जा अहाँ बढ़िया से पढ़ खसी बिकतै न त हम ढौआ पठा देब होते कोनो बात नहीं गोर जना होते खुश रहू खुश रहू तू खाली नीक से रहिए बुझली है हमर चिंता नहीं करी है गे बतैया ओहिना थोड़बे मरऽ वाला छियौ ले धर की कहै छै तोरा जाय देबा के मन नहीं करैया बेटी लेकिन तो जना गांव के स्कूल ने टॉप कैले तेना तो ओते डंका बजो तब न कहतै जे एकर बेटी ओते दुखो काटि के तोरा पढ़ा लेबो ना त हमरा जिंदगी के सफल भ जात तू एते दुख कैले कथी हम ओ नहीं छोड़ देबै कथी हम घूमबै फिरबै बढ़िया से पढ़बै जाओ हे गाड़ी घोड़ा सब जाय है अस्थिर से जाय नीक से जाय जा ले तू नीक से रही तू हमर चिंता नहीं करी हम फोन करबो ओतऽ से सर के फोन से बुझली है ले नहीं कहनी है ले जाय छियौ केना के बेटी के पोसने पालने छलिया आई बेटी चलि गेली से यतबा कोही हो बुढ़िया नहीं तो कोनो काम नहीं नहीं सकी हमरा घर में से निकल जाओ तब जाओ ला समा के नहीं रखब काम ने क्या करिया है क्या बोल लगै छी दे थरथराइ छल दे थरथरा कोनो काम नहीं तो सकै नहीं छी अइला से चल जाओ जवान बेटी के घर से बाहर निकालने छी कहियो जो उड़ै जात नहीं त लैत रहब सीताराम केहन बात बजै छै केहन बात बजै छै हमर दिल के टुकड़ा टुकड़ा निकलू उठो हमरा घर में से निकलू आइ जा सब हे एना नहीं करै है बेटी के कहां पढ़ाई पढ़बा ना कहां पठेने बेटी पढ़ा नहीं गेल हा छौरा सब जो रहत गुड़ छल्ला उड़बै आ उठो आइला सब चल जाओ चुपचाप हमरा घर में से हम नहीं वो नौकर तो करके रखै छी हम अपने काफी छी करना बात करै हम केना बजै छ कनिया रे बेटी गेलै या बेटी के फोन आयत ने हमरा नहीं त फोनो नहीं करै हम आ बात करै छी पागल बुढ़िया कहि के कनिया कुछो खाइला द दाए कनिया कुछ नहीं मिलत हमरा घर से अब कुछ नहीं केहन दिन भ गेल जकरा सोचलिए जे पढ़ लिख के नमहर होतै अखनी तक ने फोन कैलक जे माय केना छै यतबा कोई होइया हमरा सबके मारबो से कर दै छी बेटी के त पठौली शहर में पढ़ै ला कि शादी करै ला बेटी पुलिस बन गेल हां पुलिस बननाय ओते मामूली बात नहीं है नहीं होते शौक हमरा त बुझाओ तोहर बेटी त उड़ै गेल के हां ये गोरला नै छियो ये राने करे जा जा हमरा केना बढ़िया ओना ने कर पुलिस पुलिस ये गोर छियो जेकर बेटी पुलिस देहन रहती हालत में आई त कते बढ़िया कलर तोहर बेटी बियाह करा दे त नहीं करौलिया जमा आ जमाई तू बनल त राज कर तोर बेटी राज बुझले बउआ देख ले मर जा शरम से मर जा ना मर जा फूलो पुलिस पुलिस बन गेली फूलो बेटी